हमहूँ देखै छियै कथी करैए नहि घरके फोड़ली तऽ फेर हमरा नाम नहि ई बदलि दिअ ई देखै छियै हम हमर बेटीके जिनगीमे तऽ दखल दैए ई एकर दुश्मनी भारी पड़तै दुश्मनी नहि जे सोचलकै ने सतरहबाजी जनमि कऽ जे कैले हम कलकतिया वालीसँ दुश्मनी लेली तब कि नहि मुद्दा लड़तै कि मुकदमा लड़तै हमहूँ देखै छी नहि चलाइ है आँय चलू ने चलै छी तब कथी विचार छै घर नहि बसऽ देतनि हिनकर भौजाइ कहाँ कुछो केलकै नहि कुछो केलकै से बात नहि है ओ कहुना चाहै है जे हमरासँ टूटि जाय कह तऽ हम अपना बेटीसँ केना टूटि जायब हमरा दुख दैए हमरा हर हट्ठो घड़ी ताना मारैए हमरा गुफरैत रहैए आँय गाड़ी ने सतरहबाजीके ऑर्डर देनाइ जरूरी छलैए अपन सैनिक कमाइ है पॉकेट खाली भऽ गेल हम अहाँके खर्चा होइए हमरा टेंशन बढ़ैए हमर जमाइ छी हम अहाँ बारेमे सोचै छी जे हमरो जमाइ बिल्डिंग बनेतै की बनेतै बात से नहि मम्मी देखियौ भैया बाहर रहै छै विदेश रहै छै ने तऽ कुछो किनै के रहै छै ने तऽ भौजी चट दिना कहलक बौआ जाउ ने ओ लऽ के आउ ने तऽ उएह आदत लागल है तऽ आदत लागल है तऽ हम कहै छी जाबत घर पर रहबै तबते ने आदत लागल है हँ तऽ यहाँ ढिमकी के लऽ कऽ चलि आउ नहि ओतऽ रहऽ दे तऽ हमरा घर पर रहू लोग कथी कहते हमरा लोग कथी कहतै अपन घर परिवार बचाबऽके लागी की की नहि करी है ककरा घरमे नहि डरामा होइ है आँय 52 बीघाके मलकिनी छी आ एखनी हमरा नौकरनियोसँ बतर अहाँके भौजाइ बनेने है भूजल भात देलक आ खाइ लए कहू तऽ बसिया महकै छलै दुर्गन्ध हाँ ढिमकी गाड़ीके बात कहू कह कही ने हँ हँ लेकिन ओकरा तऽ नहि कहै चाही हँ तऽ यहाँ ओहिना सुधुआ मुँह बनैने रहू जे कोइ नहि मोजर करैए कहू तऽ हम इहो सोचि कऽ बियाह केलियै अपना बेटीके नहि नहि एक बात कहि देखियौ हम अहाँके बड़ इज्जत करै छी लेकिन अहाँ ई बात नहि सोचू कि हँ हमर भौजाइ बेइज्जत कऽ देलकै चाहे किछु कऽ देलकै तऽ हम अहाँके नहि मानै छी से बात नहि से तऽ हँ भेलै अहाँके भौजाइ हमरा जूता मारतै अहाँ हमरा माय गै। मानब कैला कहै छी उ ओकरा बुरा लगी तऽ नहि कही तऽ तोरा कहि दै छियौ यदि बुरा लगै है तऽ तो चलि आइ एतऽ हँ हम नहि चलि ओ मेजबान आबी राखऽ वाला मेजबान राखऽ वाला नहि मम्मी बियाह कैला कैली है अलगे अलगे रहे लागी तऽ तब अहाँ बात बुझू ने चलू ने दुनू प्राणी जरे हमरा घर पर रहू ने ओना नहि करू देखियौ मम्मी जदि जो हम अपना आँखिसँ ओहन देख लेबै ने तऽ हम ओकरा डँटबै ने भौजीके अपना कहबै ने कि केला ओना करै छी आ जब तक हम नहि देखै छी तऽ ओने तो झगड़ा कऽ के चले आबो गई माँ ई कैला नहीं जाय चाही से हम जानै छी नहि कैला? कथी ला कह न हमरा बुझाइ एकरा भौजाइ से चक्कर चली है हम अपने भौजाई के मतारि जकाँ मानै छियै देखू अहाँके बेटी केना आरोप लगबै आरोप नहि लगबैया गलत बात है जरूरी बात है अहाँके भौजाइए से चक्कर है ताहि दुआरे यहाँ भौजाइके आगा पाछा करै छी हमरा बेटीके देखऽ नहि चाहै छी अहाँ कहे कथी चाहै छी से कहू ने हम कहऽ चाहै छी एके गो बात कोनो पॉकेटसँ खर्चा बर्चा करऽके जरूरी नहि है अहाँ हमर जमाइ छी अहाँ हमर बात कहू हमरा ऑर्डर पर चलू तब देखियौ की से की कऽ भऽ जाय हँ आ हमरे घरे रहू ओ हमरा बुते नहि होय हम ओहन कोनो घर जमैया नहि छी तऽ हमहूँ अहाँ घरे नहि रहब हमरा घर जमैया बने के शौक नहीं है कोनो जोरू के गुलाम नहीं छी कि जे कहब से अचरा धऽ के आ पीछे पीछे घूमत रहब भौजी के गुलाम छियै आँय भौजी के मतारि मानै छी बेटा जकर रहै छी तऽ ठीक है यहाँ भौजाइया जरे रहू हमर बेटी हमरा जरे जेती जा नहीं हमर बेटी अहाँके घर जायत हाँ चल बेटी जब अपने घरे बेटी के राखे के रहे तो बियाह के ले कैली हमरा से बियाह कैली ये दिन देखल आ फिल्म फिल्म जे घरवाली के अछैत में भौजाई के अचरा धऽ के तोरी जी हजूरी में करै छी हम दुख देलिए कुछ कमी केलिए तऽ दुखे भेलै ने ये दुख देनाइ भेलै मतलब थुरबै मारबै से भेलै कि बोली से होइए व्यवहार से होइए चालि से होइए होते ला होते ला हम चलै छी एक महीना अहाँ घरे रहै छी ठीक है हाँ भेलै एक महीना नहि तऽ जिंदगी भर हम एक महीना रहै छी चलै छी देखै छी ने तऽ एक महीना चलू जे जेना होतै हमर कथन है अहाँ घर जमैया बनि कऽ ओतऽ रहू आ एकरासँ आधा आधी फाँट करबा कऽ पूरे जमीन जथा फाँटि चुटि कऽ अहूँ मालिक लग अपना नाम पर धऽ लू मम्मी दू भाई के जमीन है एक ना एक दिन तो आधे आधा होते ना गई माय जर में छी ने तऽ उ ठकुराइन जी करे हमरा देखी तऽ देखी ने वएह रौआ आब देखी ने ओकर देह दशा देखिए तोहर देह दशा देखी कुमारमे छलैए रोड पर चलै छलै तऽ रोड दल दल करै छलैए आ एखनी हमर बेटी हवा बिहार जकाँ पता यऽ खेनाइ पिनाइमे सेहो दुःख है तकलीफ है सब बात सही है मम्मी हाथ पर जोड़ै छी एक बेर हमरा साथे घरे जाय दू कनिको जे कमी भेल कनिको जे लागत तऽ हम चलब हम बेटी साथे घर अच्छा ठीक है एक बेर जाय दू बेटी जाउ अहाँ। यहाँ जा बेटी अपनी बात लाइन पर अलुआ तो की करी है जाइते देरी यठा बच्चा घर में गिरा दी है। माय गई हम जाब आउ आ 2-3 दिन होते ना त हम झोटा झोटी स्टार्ट कर देबो तब अपने दिया जाए पड़ती ना। हाँ ठीक है यही पर रखनी कहुना मिलान से कहुना जेना अनलक तहिना चलि जायब नहीं तऽ छोड़ि देता फिर हम कतऽ गाड़ी घोड़ा करूँगा ढौआ खर्चा भऽ जाए। एहि जंगल में हमरा डरो लगतै। चल ना कथी ला छोड़तै। हाँ केना छोड़ि देतै जरे एलियै ने। ये कनिया सुति रहलियै के कथी भेलै? सुतल छलियै? अपना के महारानी से अपना तो कुछो जूरी नहीं तो हमरे से मानते नहीं तू कौन सी? आय योगा करै छ रामदेव बाबा वाला कहलियै कथी कनिया ओहि दिन जे विदाई में तोरा पड़ल छल ने ललका लिपस्टिक। हाँ। कनि लाबऽ तऽ लाबऽ तऽ। हमरा से कथी मांगे छी अपना देवर के कहियो ना चट सानी किन के आनि के देत। बड़ मजाकिया छ तू हो ना। नहीं मतलब नहीं है कतौ नहीं भेटे है तो छोड़ देना। हम कहबै ओना देवर के कहबै तो ओना लाबि देतै लेकिन नहीं कहबै। दोसर है उ वाला पसीन छलै कि तै दुआरे। कैला नहीं कहबै कहियो लाबि देत बड नीक लागत लाबि देब तऽ कहबै नहीं लाबि देला। बुझाय कनि माथा ताथा दर्द करे है एना कर न जा सुत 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 मुंड भऽ जाइ जा सुत एना कैला करे है मुँह टेढ़ करे है टेढ़ टेढ़ जवाब दे है भऽ कथी रहल है समझे नहीं आबै है। कुछो कहबो नहीं केलिए एना तऽ ओना कहियो नहीं करै छलै। भौजी खा ले दो ना। खाय ला या कनिया के कहै छी केना कहिए कहबो करिए तऽ। कथी भेल? दूर की कहू कनिया के अखन कनि एकटा बात कहली तऽ तिहन से बदल जेना बुझाए हम कतेक दुश्मन छी कहिया से हमरा से पीत है लड़ाई झगड़ा भेल है हम तते नीक से बजलिए आ ओ ठाड़े ठाड़े जवाब टेढ़ टेढ़ दे। एना कहलकै अहाँके? हाँ मुँहे मुँह लगे। थुर दियौ। नहीं से बात हम नहीं नहीं बच्चू थुर दियौ। नहीं केहन बात करै छी अहाँ से ओना बात करते? से नहीं हमरा अपना आश्चर्य लगलै एहन तऽ नहीं छलै पता नहीं एकरा के कथी कहि देलकै कि भऽ गेल कि माथा दुखाइ देत हमरा बुझाइ। माथा कुछ नहीं दुखाइ भौजी अहाँके एगो बात बुझल है अपना सब जे घूमे गेल छलियै टूर पर। हाँ। ओकरा मताइ कथी दुनू फुदुर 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 करै छलै आ हम तऽ किछले दूर से ना तऽ ई मोटकी के पिता के तकै छलै हमरा पर। ओकर मताइ के कुछ न कुछ सिखेने होतै। एक बात कहियौ जाके थोड़ दै छी। बौआ अहूँ ने केना करै छियै थोड़ा वाला पीटऽ वाला बात नहि करू समझाबऽ वाला बात करू कि दोसर के बात नहीं सुनतै आब ओतऽ बियाह भऽ के आयल है तऽ ओतऽ घर परिवार सम्हारतै मिल कऽ रहतै समझाउ बुझलियै। अहाँ नहीं बुझै छी भौजी अभिये से जो ओकर मन बढ़े लगतै तऽ काल खुना जाके 2 गो बर्तन आ 2 गो चूल्हा कऽ देतै। अहाँ नहीं बुझै छी बात। आँय लेकिन अखन ते कुछो नहीं कहू हे बौआ अखन ओकरा समझाउ मात्र बुझलियै। समझावे ला तुम समझेबो नहीं मानते ना तुम थुरबो करबो। बौआ हे कनि समझा कऽ बच्चा है देखो हे कनि बुझा कऽ उम्र कम है दिमाग नहीं है ककरो बात पर लागि जाइ है आ बौओ तेहने हुंड है हुंड सब थुरि देबै थुरि देबै भगवान करे कुछो गलत नहीं हुए समझा बुझा के राखी। अपना घर वाला के पैसा बचाबी या हमर घर वाला के लूटी कोरही निया ये अपना तो एगो लिपस्टिक लगवा के औकात नहीं है अपना आपके महारानी समझी तना ओकरा जका कोई नहीं। कैले पुताइ छी पागल छी। हाँ दिमाग नहीं अपन भौजी लग जाओ ना हमरा लग कथी कराबै छै। हाँ बात नहीं बुझै छी हम मांसल छी कि हट हट करैत रहै छी लग तऽ छिमाले जान। सुन ना देखियौ भौजी के बात के बुरा नहीं मानू हम ना के छलियै ने तब भैया के बियाह भेल रहे तब से भौजी हमरा अपना बेटा से कमानी तो ओकर बात तऽ कनि कनि करे पड़तै ने। हाँ तऽ अहाँ अपन भौजी के बात करैत रहू हम अपन जाइ छी नैहरा। कैला हम नीचे लग रहा हुआ वाला कहि दै छी पहिने ते के अहाँ से जेठ है ना। हाँ तऽ कनि कनि बात तऽ माने पड़तै। तऽ जेठ ही तऽ कथी हमरा पर हुकुम चलेतै आइ? हुकुम नहीं चलेतै कैला पता नहि तब नहि तब हटू ना किला मना करै छी पागल जी का यो ना किला रुसि जाइत रहै छियै आँय अहाँ हमर बात कहियो नहि मानैत रहै छी खाली भौजिएके बात मानैत रहै छी तऽ कथी हमरा दुःख नहि लगती आँय तऽ कथी नया नया बियाह भेलै एके बेरमे बदलि जाउ भौजीके बात नहि करियौ लोक सब कथी कहतै कि बियाह होते बदलि गेल हँ तऽ जाउ ने खाली भौजिएके बात मानब हमरा लग किला आबै छियै तऽ अहूँके माय बात मानै छी ने अहाँ सब माया करै छी ने ताहि दुआरे तऽ आयल छी तऽ मानि जाइ छी हम लेकिन साँझमे हमरा माय लग लऽ जाय पड़त बियाह भेलै एके महीने नहि भेल फेर माय लग जेबै हँ तऽ जाउ नहि लऽ जेबै तऽ जाउ हमहूँ नहि मानब ठीक है जाइ छी भौजीसँ पूछे आये माय लग जेबै भौजिएसँ पूछि कऽ गार्जियन तऽ बिना पूछले केना चलि जेबै होते जाउ नहि मर्दवा आब हमरा बस में आ रहल है ये नहीं आबैत रहू हाँ बेटी खुश रह खुश रह केना हौ जे कहलियौ ताहि पर ध्यान दै छी कि नहि आय पिघलै हौ ओ पिघललासँ नहि होतै देख खूब नीकसँ लड़ाइ करतौ आ लड़ाइ कर आ तो आबि जो से जमाइके लऽ कऽ हाँ माय गई आबऽ लागी तऽ हम चलि अबू आब तोहर जमाइ एतौ तब ने कथी बजले जमाइ नहि अतै तऽ तो आबि जो ने भागि कऽ आँय तो जब भागि कऽ चलि अयबही तब तऽ जमाइ अपने कुत्ता जकाँ पाछा पाछा औतै हाँ याद कर जमाइ आ तो दुनू जमाइ बेटीके हम राखऽ लए तैयार छियौ 52 बीघा पर कूद कूदिए फनिए हाँ तो या ले तू कहै छी तऽ हम आबै छियौ लेकिन बाकी तू ही जानिहे हम छियौ न गए चिंता कैला करै छै हाँ ध्यानसँ सुनि ले हमरा जे ठकुराइन हो न तकर यैठी हमरा नहि बर्दाश्त है देखलही कते कते मुँह कान चमकाबे हमरा देख कऽ कि हम बाउ जिंदगीमे गड़ी पर चढ़ल रही गाय घूमल नहि रही हम सौंसे हाँ तऽ देखी तो हूँ हमर राज केना है तो बेटी हमर बात कर हाँ ले न तू कहली तऽ हम जाइ छौ झगड़ा करऽ लागी हाँ हम तोहर साथ छियौ ले न झगड़ा करै छियौ आ झगड़ा कऽ कऽ तब अयबौ तो भाई कहि आबि जो तब ठाकुराइन के नहि ऐठी छोड़ैली घर नहि फोड़ली तऽ फेर हमहूँ एक बापके बेटी नहि हाँ कथी बुझे हमरा भीख मंगनी हमरो 52 बीघा है ओ ठकुराइन तऽ हमरो 52 बीघा हमहूँ मलकिनी बाद ने बतियेबू तो पहिले या हाँ होतै ले राखि दही होतै ले हम कोनो नहीं जानै छियै आइ अहाँ हमरा भगवा चाहै छी बोलू ई केना कऽ कऽ भागि जेतै तऽ एहि घरमे हम राज करब बजै छै कथी बजै छै तू पागल भऽ गेला अहाँ छी ओहन अहाँ अपन देवर के लऽ कऽ एहि घरमे राज करऽ चाहै छी हम कोनो नहीं जानै छियै हम अहाँके मन के इच्छा पूरा कऽ देबै हम अखने जाइ छी अपन घर नहीं रहबै हम एहि लग जेहे सेहे नहीं बाजब हम चुपचाप छियै एहिके मतलब ई नहीं कि हमरा बाजऽ नहीं आबै है बुझला चुप हो आज हमर घर वाला के फुसला लेने या के हम मारे छी हम के। कोनो नहीं जानै छियै आइ पागल दिमाग में के मतार भरल का मतार ई बात भरल का मतार के नाम ले लू बीच में हम नहीं छी रहल आई घर में या- जाइ छी हम यखने केहन पागल की जाने गेलै हम कुछो कहबे नहीं केलिए ई सब एकर मतार के चाल है सब एकर मतार सिखैने है सब एकर मतार के चाल है हम कुछो कहबे नहीं केलिए ए भगवान केना हमर बेटा सन देर पागल इल्जाम लगबै हम चाहे चली नहीं लू तो हम जाइ छी हम नहीं सुन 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 हम नहीं सुनब कुछो। ककरो बात नहीं सुनो अपन घर अपने तू नहीं बिगाड़ कह देलिए बौआ नहीं बिगाड़ छै घरे। बौआ आबै है बौआ आबै है अइला के बाद बात होत हम बौआ के इंतजार नहीं करै छी यहाँ जे चाहे छली से पूरा भागे करै छा तू गलती कर कनिया तू गलती करै छा घर से जाइ छै बड़का गलती ह जाइ छ तऽ जाइ छ लेकिन तोहर माता एकटा बात नहीं सिखेलकै कि नहिरा से डोली आबी है ससुरा से अर्थी मात्रे जाय है एना चमक के कोई नहीं जाय है आ एक बार ई घर के लकीर नांग लेला ना आब वापस आबे के दिन नहीं रह जेतो तोरा कनिया सुन लहा आय चलते जाय रे चलते गेलै चलते गेलै चलते कि आप देखे छी मरता भाभी कि नहीं पचे पचे ये तऽ ये केहन जमाना चलि गेलै माय के कहला पर झगड़ा पर कऽ लेलियै आब मर्दा भाई अयती पीछे पीछे तब न कहीं नहीं अयली तब हमरा तो कुछो नहीं फुराइया हे भगवान, कथी भऽ रहल है? कुछो नहीं समझ में अभी। हमर पूरा घर बिगड़ रहल है। एकर भैया तऽ हमरा हवाले कऽ के गेल छलै घरके पूरा जिम्मेवारी। एकर भैया जनतै तऽ कथी कहतै? तोरा एतनी जिम्मेवारी देने छलै, सेहो नहि निभाबऽ सकली। केना हमर घर सुधरतै? केना समझैयै, केना बुझैयै? हमर बौआ नहि बुझै, हमर कनिया नहि बुझै। कथी करी हम? कुछो नहि। हमर तऽ सपना छलै कि हम अपन घरके मन्दिर बनाके राखब। तेहन दियादनी कपारमे सटा गेलै, तेहन दियादनी चलि एलै कि घरके लंका बनाके राखि देलकै। केना ठीक होतै, केना नहि होतै? आब बौआ से बात करऽ पड़तै। कथी भेल भौजी एते टेंशन में? की कहै छी बौआ, कनिया झगड़ा कऽ के चलि गेलै नैहरा। भाग गेल? हँ, कोनो बात नहि छलै यौ बौआ, कुछो नहि कहली, अपने मने चर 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 बाजऽ लगलै आ चलि गेलै। कतनो रोकली तऽ नहि रुकलै। जाय दो भौजी, ओकरा छोड़ दै छी 6 महीना तक। ओकर जे घमंड है ने, सब शांत भऽ जेतै। पूछबे नहि करबै अहाँ, फोनो नहि करब, बातो नहि करब। केना होतै ओना बौआ ये? एक तऽ ओकर सबसँ बड़का खलनायक ओकर मताइ रहै आ गेल है ओकरे लग। आ कनि मनि मात्र ओकरा सिखेने तऽ एते है, आ बेसी सिखा देतै तऽ कथी होतै अपना सबके घरके? हम तऽ कहै छी बौआ हे, अहाँ अपन गुस्सा शान्त करू आ ओकरा लिअ ने, जाउ जाउ, मना कऽ लेने आउ। जाउ बौआ, जाउ। भौजी, ओ जेबै तऽ हमरा फेर उल्टा पुल्टा ओ सब कहतै। अहाँ सुनब नहि, बस एकटा कानसँ सुनि कऽ दोसर कानसँ उड़ा देब। दिमाग पर दिल पर नहि लेब बात, खाली ओकरा ला लाबि लेब आ तऽ राखि लेब। जाउ। भौजी, हम कहै छी ओकरा छोड़ दू ने 6 महीना। अहाँ हमर बात करू, अहाँ हमर बात करै छी ने आँय? वहीँके बात कऽ कऽ के तऽ मानते मानते ओकर बात सहे पड़ै हमरा। कथी? वहीँके बात मानै छै तऽ ओकर बात सहे पड़ैए ने, नहि तऽ हम सहतियै? दू दू झापर दू लाख दऽ के सुझा थोड़ि देती ने। तऽ नहि। हाँ, जाओ जाओ। हे बौआ, गोर लागै छै, घर नहि बिगाड़ू, अपने घर है ने आइ। आ ओ बच्चा है, ओकरा जे जे समझेबै ने तऽ ओ बुझि जेतै कि। जाओ, प्यारसँ समझाउ, अपन प्यारके ताकत देखाउ, बुझलियै? प्यार के ताकत नहीं, जाइ छी झूठा पकड़ के तान के ना लाबै ना छी। ना ना, वहाँ तऽ बौआ खाली जाओ, प्यारसँ समझायब, जाओ। भौजी, अयते तऽ ठीक है, निमन से बात करबो। नहीं एतो तो झोटा धऽ के लसार के लऽ के एबो, ठीक है? हे भगवान, कोनो बात बिगाड़ि कऽ नहि आबू। हमरा फोन करऽ पड़तै टाइम टाइम पर, ओकरा समझाबऽ पड़तै, तब होतै। अपना भरि तऽ हम कोशिशमे लागल छी। अरे, मलकाइन छी तऽ मलकाइन जकाँ सोचब ने। ओतेक धन हमरा बेटीके ससुरामे है, जमाइके अपना भरि चाहै छी अपना दिस करऽके। जखने अपना दिस भेलै, बस ओकर सम्पत्ति पूरे अपना नाम पर। तऽ 52 बीघामे जब 25 बीघा यारो जो थपा जेतै, तब तऽ कहै 52 बीघा प्लस 25 बीघा के मालिक बड़ चिकन रहतै। कहलियै छौरीके आबि चला। जखने छौरी आयलै तऽ आइ नहि काल्हि तऽ जमैया एबे करतै। जमैयाके आब डिठादानी मुँह पर कहऽ पड़तै, बेटीके बात नहि करैया ने, हमर बात करतै। खानदानी के बेटा है। जखने बात केलकै तऽ जाय जाय भऽ जेतै। बेटी, क्या बेटी, की भेला बाबू? क्या की भेला? बैठा बैठ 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 बैठ, कुर्सी पर बैठ। कथी भेला? कोना ढाइ लेलो जका? नहि काम बेटी, बियाह दान भऽ गेल, तनिको सोच। My God, तू जते बात सिखली ओहिमे से एकोटा बात नहीं करियौ तोहर जमाई। गे ढाइ लो लो गे, चुप तो, शांत रह। कुमार में छले है, ओहिना हे ठिठियाइ छले है, कनै छले है, तब नहि बुझै छै तऽ धिया पुता। आब लोक ओना नहि कनै है। रास्ता पेरा जे सुन तऽ सब हँसतै, कहतै देखी केहन धन कान है जे बेटीके एकटा कानहो नहि सिखैने है। तऽ कनि कनि नजर लगल। देखी एना का कनै है। गे माय, गे माय, गजते बात सिखैले आये को गोने में जमान करै हौ गे। आहा, एना का कनै है, बुझला? लोक देखतै तऽ ने। कहाँ तुम तो शांत रह, तोरा सिखेबो, क्लास लेबो। हाँ, जमाइ तमसायल छलौ। हँ, तैयो हम मनैलियै, तब ओ नहि छलै घरे तऽ ओकरा भौजीसँ झगड़ा कऽ के एलियै। ओ ठाकुराइन के हम देखबै छियै तेरी मेरी। हमर बेटी गेल तऽ हमरा बेटी के ओतऽ जे कहतै से हुआ चाही। आगे बेटी। मेहमान माने हो कि नहीं माने हो? वो अपना भौजी के सामने में रही तो एकरो अति वैल्यू नहीं करी हो, आ जब अकेले में जे रही हो ना त जी हजूरी करी हो, एना एना करी त you गई माय, सब बात ये, मानी हो। मतलब जे जे तो कहै छी से से करी हो। हाँ। याब त अयलै ऊँट पहाड़ के नीचा। देखी अकेले में करे हो त भौजाई सामने में ओकरा जे छै मन मोहने रहतै, अकेले जतै त तोहर याद अतौ। आ कुत्ता जकाँ सुनते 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 पता लगेतौ। आ जखने यल त एतऽ ओकरा हम क्लास लै छी। हाँ। चिंता नहीं कर बेटी, देख फाँट बखरा बिच्चे बिच्चे ठकुराइन जेना हमरा ओहिठमन घुमाबऽ के चक्कर में हमरा जे बेइज्जती केलक, ठिकियाबे एना कऽ ताके खइयौ जे हम तऽ कन्हुआ कऽ तकू, ताहि दुआरे ओकरा हम बदला लेब। तो हमरा तोरा वएह लग सिखावे के चाही, वएह लग झगड़ा कर लितियै। कहलियै ओ सामने में रह, आँखि मारियो, कनकी मारियो, लोल रटियो, तो नहीं बात बुझियो, तो तऽ ढाई लोलो बेटी छै हमर। तोरा तऽ कते इशारा देलियै, तो तऽ खाली ठूसो पर ध्यान दैत रहे, कोई भात दऽ दे भात हुरैत रह। आगे माय गेल रही मस्ती कर, खाय पियो तऽ खाय नहीं पियो, कथी करू? मस्तीये में कुश्ती करऽ पड़ै है, टक्कर लेबऽ पड़ै है। लेना, लेना। जमींदार ओहिना नहीं भऽ जाइ है, पावर, शक्ति, माय हिम्मत, बोली सब चीज के इस्तेमाल करऽ पड़ै है। माफ कर दे, आब खाली कतुक जान नहीं तो तोरा पर हम ध्यान देबो, तोरा आँख कान पर ध्यान देबो, कथी तऽ कही अखनी बाइक के लऽ कऽ घर में धर आ देखी कखनी अबै हो कुत्ता के बच्चा। वाह क्या माय देखै छियौ। अब नहीं छोड़ेंगे दन दना दन, अब केकरो नहीं छोड़ेंगे। माय गाय कथी भेला? मेहमान छल, फोन केले अबै हो। अबै हो? हाँ रास्ता में छल। बेटी हाँ अबै है तऽ बढ़िया बात है। हाँ सुन जमाई के अबिते देरी तो ओकरा पर एहन मोहनी मंत्र मार जे ओकरा एतऽ से जाय के मन नहीं करे, बुझलही? हाँ होतै। जतबे कहै छियौ ततबे ओकरा बढ़िया से प्यार के सबक सिखा, हम ओकरा दुलार करबै, कहुना रहि जाय। एतऽ जखने रहलै तऽ उम्हर ठकुराइन के पूरे घर के छड़ बरा कऽ फाटि कऽ हम लऽ ले लेली तऽ फेर हमहूँ एक बाप के बेटी में, बुझले? हाँ बुझ गेली। या बधाई चल, रौदा बहुते भऽ गेलै, चल। बेटी गा मान दान ससुरा में तऽ तेहने करै हो, ठकुराइन के आदत है, ठकुराइन माया प्रेम सब छोड़ि दै है। हाँ एगो बात कहै छियौ, कथी? मेजमान दिमाग के घुसकल हौ। कैला? आइ गे कखने कहल के अबै छी आ अखनी तक नहीं अयलैया, कथी करऽ लगलै? की जाने गेली कतऽ सटि गेलै कि मरि गेलै, हमरा तऽ कुछो नहीं फुराइ। ओहन बात नहीं बाज, मरि जेतै तऽ सम्पत्ति केना होतौ? जा हाँ सॉरी सॉरी सॉरी। बचबा के अबिते देरी प्यार झुमा दिए ही। वाके लाज शरम नहीं करिए। केना बजै छी माय गै? कैला बजतौ? झुमा। प्रणाम। खुश रहती, खुश रहती, बैठती बैठती। केना है हाल चाल कहती? ठीक, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया है। आरो घर पर जमे गोरा ठीक है? सब ठीक है। एक बात कहियो? की? बिना मतलब के झगड़ा कऽ के भागब। आ गे कैला झगड़ा कर छी तो गाय? नहीं माय हमरा जोरे झगड़ा कर दियो। नहीं तोहर गलती है। देखी घर वाला के सेवा करऽ चाही, हे ओकरा अपना बस में करऽ चाही। तोहर बाप के हम कते बस में रखने छलियै से समझा दही ना। मेजमा देखियो धिया पुता बुते गलती होइ है। आबै देखियो मेहमान आयल है, केना छी मेहमान? खुश रहो खुश रहो खुश। बैठ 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 बैठ। छी ना माय कते दूर पानि देली कि नहि? हेरा पानि तानि दै छियै ना बाद ने? नहीं नहीं ओते रौदा ना, ठंडे मंगा पानी पड़ै छै ना। ठंडा मंगा दै छी। हाँ और घर सब ठीक है ना? हाँ, सब बढ़िया। आहे नजमा एलखिन गा तऽ कमती में 4 हफ्ता 5 हफ्ता 1 महीना 2 महीना 4 महीना कमती में सासुरो में तऽ रहथिन। हाँ। नहीं देखो मम्मी वही जे है ना, हमरा सबके मुर्गा फार्म है और मछली पालन है, तो बहुते काम है ना, सब देखे पड़े है। तो अपने कते करथिन, जन सब है वो सब करतै, लेबर राखि लेतै वो सब करतै, अपने सब करतै। करे लेल जोने सब करी है, लेकिन कराबे वाला आदमी चाहिए ना, भैया न है ना। आ हिनका तऽ बुझल है जे हमरो हमहूँ छियै 52 बीघाके मलकिनी, तऽ हमरा तऽ खेतमे रहै जन बन लागल है तऽ कोनो टेंशन नहि रहैए। ये my आँय? मेहमान सही बात कही, अपने जे रहते तब ने कारोबार सब देख देबे जगह। अच्छा ठीक है, तऽ कमतीमे करो कुटुम्ब आ ममितामे रह चाही हाँ ना। तो 2-4 दिन रहू, कोई ला कोई दिक्कत नहीं। बेटी हाँ मेजमान बहुते दिन पर आयल, जो कनिक लऽ जो नाश्ता पानी करा दिए। चलू ना। जाओ। हे याद रखिए। हाँ जा बच। बड़ नीक घर में लेकिन ढिमके के बियाह भऽ गेल। तो कथी बजै छै रे? बेलीमे बोली तऽ सही करै छै। तो हम कोन राज सब मंगैली आ तो कथी कहै छै? मेजमान अपन काज राज देखतै। एहि के अपन काम धंधा छोड़ के कथी कर देखत? तो शांत रह, धिया पुता छै, कनिको यकीन लगा देखी। ढिमकी जाइ है ओतऽ, ओ ठकुराइन ओकर दियादनी जे है, ओ दियादनी ओकरा दुख तकलीफ दैए। हम गेली घूमऽ ला तहूँ तऽ रहबे करे, तऽ ध्याने नहि दही हमरा दिस। छौड़ा ओकर दियादनी कहै कथी जेना ओकरे सही कमा कऽ हमरा 4 चक्का पे घुमै लए तेना ओकर से बदला लेबऽ लागी बचेलियै। कथी बात लागी? घर में गार्जियन रही कि ना डरती? हमहूँ घरके गार्जियन छियै तऽ हमरा ओ कथी चाही? देखिए मेजमान के ये रखबै, अइया रहते घर जमैया रहते मेजमान। हाँ। घर जमैया देखी पहिले की करी, नहीं रहते तऽ जे होते से आगा पाछा देखल जेतै। घर नहीं छोड़बै हम, ठकुराइन के घर हम मसोर नहीं देलते फेर हम हूँ। मुझे कही लेकिन हमरा ई काम ठीक नहीं बुझाई। हम तोरा ठीक नहीं बुझाइए, तो हमर जलमल छै, जे जे हम कहै छी ताहिमे हाँ हाँ कर, नहीं तऽ बुझि ले। हम बुझ आइ न काल्हि ढिमकी के जिंदगी तोरे बस बर्बाद। हाँ बर्बाद होइ है कि बन है, हमहूँ देख लै छियै ने। जो बोलो आ मेजमान लग पता नहीं चलऽ चाही। हम ओ नागिन छियै, ओ नागिन छियै जे एक बेर जे डसै छियै तऽ पानि पीबाके होश नहि होइए आदमीके। ओ बड़का भारी ठकुराइन बनैया, एगो मुर्गी फार्म आ मछली फार्म पर एते बड़का गुमान। हमहूँ 52 बीघाके मलकिनी छी, कन हमरो तऽ रोआब होबा चाही, हमरो देहमे ताव होबा चाही। से ओकर धाह लगा कर जे छोड़ली तऽ फेर हमर नाम नहि। मम्मी ढिमकी कहैया कि मम्मी कहते तब हम जेबो, तो हमरा से विदाई कर देते तो ठीक रहते ना, वही बहुत काम पड़ल है। देखियो मेजमान, विदाई केनाइ बड़का भारी बात नहीं है। ढिमकी के देखियो आज्ञाकारी बेटी है, जे कुछो करते तऽ मतारि से पूछ कऽ करते। अहाँके तऽ मतारि नहीं है ने, बाउ नहीं है, एगो भौजाइ पर कते विश्वास करै छी अहाँ मेजमान? माई भौजाइ है ना मतारि जे का एते माने, हमरा पूछू नहीं बात। मतारि जकाँ है हमहूँ बुझै छियै, लेकिन मेजमान अहाँ आगा पाछा कुछ नहीं सोचै छियै, कुछो नहीं सोचै छियै। ओहे दिन के लागी हमरा कनि एगो बात छल करऽके यहाँसँ। कौन तो ओहिमे कथी दिक्कत है? दिक्कत नहीं है, अहाँ समझू। देखू अहाँ भौजाइके सब कुछ है, अखनी पूरे राजपाट ओकरा हाथमे है। अहाँके बौका बना कऽ राखऽ चाहैया जे कहुना पूरे राज वो ठकुराइन अपना देह पर लऽ लेतै। मेजमान अहाँ ओतऽसँ डेली खोनी खाली कऽ कऽ अहाँ हमरा शरणमे आबि जाउ, 52 बीघा पर खेलू कूदू। देखू हमरा लगमे हमर बेटा बनि कऽ रहू, जमाइ बनि कऽ रहली आ बेटा बनि कऽ रहू, बुझलियै? ओ अपना भौजाइसँ आधा आधी सम्पत्ति फटवाउ। नहीं यदि अहाँ जोरगर छी, कमाइ छी अहाँ आ खर्चा करै है ओ, ओकर साँइ विदेशमे कथी करै है? देखियौ मम्मी ओहन बात नहीं। हाँ हमर भौजाइ जे है ना ओ दोसर जकाँ नहीं, देखियौ हमरा बेटा जकाँ मानी। आ दोसर बात कथी है कि उ जते हमरा सबके कारोबार है, हमर भौजी उ मुर्गा पालन मछली पालन मुर्गी सबके दाना खुआबै ओहो मेहनत करी। आ दोसर बात कथी, अहाँ बेटीके अपना बेटी जकाँ साउस जकाँ मानी, कते इज्जत करी है। नहीं ओ नहीं इज्जत करैया हमरा बेटीके। हम देखै छी तऽ मेजमान अहाँ बात नहीं पकड़ै छियै। हम कहै छी अहाँ कते दिना उलबौक बनब, अपना नाम पर सम्पत्ति रहके चाही। हमहूँ ठट से जबै कतहु है, हम 52 बीघा के मलकिनी छी तऽ हमर जमाइ सेहो 36 बीघा के मल मालिक है, तऽ अहाँके नाम पर कथी है? कुछो है? ओ सब चलाक है, अहाँके घर फोड़ैया, हमरा बेटीसँ लड़ैया, लड़ाइ झगड़ा कऽ कऽ हमरा बेटीके बैला देलक। आब अहाँ कहू, अहाँ कतहु बहरा जेबै तऽ हमरा बेटीके जान अपग्रहमे है कि नहीं है से कहू। हम केना विश्वास करियौ? हम देखबै हमरा ओहन बुझायत तब न। देखियौ मम्मी ओहन बात नहीं, हमर भौजाइ तेहन नहीं है। कहैके मतलब देखियौ कोन घरमे नहि कनि कनि खटपट चलैए, लेकिन दुनू तरफ से सहतै तब ने घर चलतै। आ रह गेल बात, सुनू, अहाँ जे कहै छी भौजाइके नाम पर चाहे भैयाके नाम पर, से नहि होइ छै। सम्पत्ति जे है तऽ दू भाइके आधे आधे हेतै ने। नहीं, अहाँके भौजाइ ठक आदमी है, चालू पुर्जा है। अहाँ से कहुना बोला कऽ फुसला कऽ पनिया कऽ अहाँ से सारा सम्पत्ति ओ लिखवा लेतै। 1 2 3 यदि झूठ बजैत होय तऽ हमर मरल मुँह अहाँ देखी मेजबान, बुझलियै? देखियौ मम्मी, हम अहाँके हर बात मानब, लेकिन हमर एगो बात मानू। हम अहाँके वचन दै छी, अहाँ जते बात कहलियै ने, अगर ओहिमे हमरा कनिको कनिको जे हमरा लागल कि हँ हमर भौजाइ ओहन है, तऽ हम अहाँके वचन दै छी कि हम बेटीके लऽ के हम इएह आबि जायब आ जीवन भर घुरि के हम अपना घरे नहि जेबै। मेजबान, एक बेर अहाँ बेटीके जाय ठीक दियौ। है, अहाँके वचन हम बुझलियै। अखनी हमरा ईंटा खसैया, ट्रैक्टर सब सौंसे अपन काज भऽ रहल है, तऽ अहाँके रहनाइ जरूरी है। एतऽ हमर बेटा सबके जे बियाह दान होतै तब तऽ बेटाके अपना हिस्साके भेटतै, अहाँके सम्पत्ति अहाँ लग रहतै। ठीक है, हम बेटीसँ बात करै छियै, विदाई कऽ देब। कह दू, ओहन लगते तऽ हम अहाँके वचन देलियै ने, हम एहिए रहबै। ई बात केकरो नहि कहबै। नहि, केला कहबो? होतै। निमकी गे दैया, आगे केहन मनुख छ तो गे? कथी भेलौ? गे तोरा हम घर बचाबऽ पर लागल छियौ आ तो पेट बचाबऽ पर लागल छै। भूख लागल छलै तऽ कनि खा लै छी। हाँ तऽ कनि नहि खो, खाय के हो तऽ ससुरा में जाकऽ ओ ठकुराइन के हाथ पैर खो। होतै माय, पहिने ई खा लै छी। सुन बेटी, तोरा हम कहै छी, अखनी मेजबान हमरा संगे बात बहुत बढ़िया से केलकौ है, बुझले? हाँ। एहि बाजी तो जो आ दियादनी सब पकड़ कऽ लड़, तिहन तिहन झगड़ा कर, जैसा कि पता चले मेहमान के जे हमर घरवाली सतवर्ती है आ भौजाई नौटिनी है, तो ओकरा चित्त दुखा। एना के बिनबी नहि से साँपो मरि जेतै आ लाठियो नहि टूटतै, तू टेंशन नहि ले माय। बेटी। हाँ। गुड, भौजाई लग में लड़िहे दियादनी लग आ घरवाला अयतौ तऽ अपने कानऽ लगिहे, बाजऽ लगिहे, घरवाला के पतियाबऽ लगिहे। बेटी। हाँ। अपन तिरिया चरित्र देखबऽ के। तिरिया चरित्र मतलब बुझै छी? की जाने गेली कथी तिरिया होइ है? चरित्र कहै जे महिला के 13 टा चरित्र हुई, लक्षण। ए अपन सब लक्षण से तो वो तऽ डंका बजा दे, जेना लंका में बजरंग बली डंका बजेलकै तेना हमर बेटी ससुरा में डंका बजत। होतै होतै माय। ठीक है, टेंशन नहीं ले। होतै, जल्दी से खो आ मेजबान के जाइ छी कहला, बाइक पर बैठ कऽ चलि जइए, होतै? होतै। ठीक है मेजबान। पकड़ू ना, रुकू ना, पकड़ो। देखी ना पप्पू। जाओ। हे, कथी भेल? आ की थाकि गेलियै? यौ। आय। अहाँ तऽ छी बटुक नाहित आ दौड़ै छी खरगोश नाहित, लेकिन बड नीक लगै छलै। लेकिन अहाँ खरगोश नाहित खुटुर खुटुर चलैत रहै छी, बड नीमन लगैत रही देखऽमे। खरगोश अहाँके नीमन लगैया? एकटा बात कहू तऽ, अहाँ हमर मुस बनब? दुर्जा, लेकिन जे कहू, हाँ। अहाँके प्यार करे के तरीका कुछ अलगे। हाँ, अहाँके मुँह देखते देखते 4 साल केना पास भऽ गेल से हमरा पते नहि चललै। अपना सबके क्लास के मैडम है से बड खड़ूस है। अहाँ पर जे जब भी तकैत रहै छी तऽ मैडम डस्टरे फेंक के मारैत रहै। मैडम खड़ूस, लेकिन अहूँ के चाइल हम देख छी कई दिन से बिगड़ल जाय, बुझलियै? वो जे नया लड़की आयल है कॉलेज में तेकरा पर अहाँके ध्यान रही बेसी। के कहला अहाँके ई बात? हम अपना आँखि से देखलियै। हे, हमर ध्यान तऽ अहाँ पर रहे, दोसर पर थोड़े रहे है। हाँ हाँ, हमरा पर रहे, हमर नाम बड़ाई चलबै छी मात्र। उ जे नया छोरी नहीं आयल कि एकटा याद चल, हाँ। तेकरा जोरे ही ही करैत रहै छी। ओ बनाइते जस्ट फ्रेंड है, ताहि दुआरे बात जस्ट करै छी। फ्रेंड, हमरो जोरे तऽ ओहने के प्यार भेलै ना, की पता ओकरो से भऽ गेल तब। हे पागल के, कथी दिमाग में भूसा भरने छियै? ओहन बात नहीं है, प्यार तऽ करै छी हम अहाँ से ने। हाँ, कुछ पता चलत नहीं तऽ सीधे मर्डर कऽ देब हम। कैला हम कथू करबै? आय अपना रानी के छोड़ के थोड़े जेबै कतौ। हाँ, अहूँ हमर भुंटू हमरा छोड़ के कतौ नहीं जा। ना, हम गलत जेबै। एहि मर्दावा के हम यचरा के खूंट में नहीं बांध के रखलिए नहीं तो हमरो नाम ढिमकी नहीं। वहने कोनो हमर मतार थोड़ी ना नाम धैले है ढिमकी। सबके ढोल बजबै छियै हमर मतारो बाप हे नाम रखने सोचि कऽ गे माय गे कते नीक नाम हे धैने कैले एना इति हरके छी छनके छी हँ एनी ताकू ने। कैला एनी ताकू? खेलाउना करै छी। छोड़ू, यहाँ अपन भौजीके बात मानै छी तऽ हमरा लग कथी करै एलियै? जाउ ने भौजी लग। तऽ भौजी से थोड़े बियाह भेलै, अहाँ से बियाह भेलै ने। तब हमरा से बियाह भेलै तऽ हमर बात केला नहि मानै छी, भौजीके बात केला मानै छियै? अहाँके कोन बात कटलियै? अहाँ जे कहै छी से करै छी कि नहि से कहू तऽ। अच्छा एक बात कहू, अहाँ पिताके जे अपना घरे भागलै, अहाँके पीछे पीछे एलै कि नहि एलै ने? भौजी से चोरा के होब आयल, थोड़े ना देखा के होब आयल। पागल छी, भौजी कहलकै कि जाओ बजा के लाओ, कतबो कुछ हुए तो अपना घर की इज्जत है, लऽ के आओ। छोड़, हटू, खाली भौजी भौजी भौजी। अहाँके भौजी नहि कहती तऽ नहि अयती? नहि नहि कहते तैयो हम अयती। एगो बात कहियौ, अहाँ कहिया बुझब हमर फीलिंग? हम अहाँसँ कते प्रेम करै छी। हटू। हम नहि जी सकै छी अहाँ बिना, प्लीज। है हर घरमे कनि कनि अथी होइ छै ने, तऽ अहाँसँ जेठ है तऽ कथी भऽ गेलै? तऽ अहाँके भौजीके बुझऽके चाही ने, से छोट है, ओकरो बात उत मानै छियै तऽ नहि। तऽ ओहन बात से सुनू, चलू अपना सब चलै छी, हम भौजीके समझा देबै कि हमर ढीमू जे कहैए ओना ओना करू ले। होतै, चलू। चलो। बाप रे बाप, अब जाइ है भगवान साक्षी रही है, हमरा बेटी के कुशा कलेप नहीं हो। हम मेजबान नहीं माने है तऽ कथी करिए? ये अबै छै मेजमान, चिंता नहीं करथिन। बेटी गे ढिमकी। हाँ माय। ये निया कतऽ गेले गे? तोरो बड़ झमेला। सुन बेटी, ई करैला सनेस में लऽ जो, बुझलै? एहन एहन से न ई जखने देखतौ तऽ तोहर दियादनी आगि भऽ जेतौ। हाँ गई। बस ओहिठाम लड़ के छोड़ के नहीं। छोड़बी नहीं। चैन खोल, चैन खोल, धर सनेस में। हम ही एहन माता गिर छियै गेलौ या बेटी कथी? जे तोरा जिंदगी बनाबऽ पर लागल छी। दोसर माय रहितौ तऽ एते नहि सोचतौ। हम चाहै छियै कहुना हमर बेटी राज करे। हाँ, यह न सोचा के चाही। मेजबान के पता नहीं चला चाहिए, बुझलै? हाँ। जो मेजबान दूरा पर है आ हे जहिना कहलियै वा तहिना करिहे। ढाई लो बनि कऽ ने जिंदगी कटऽ वाला। होते ले न जाऊ, काला में बात करै छै। नहीं बात केला कह। फालतू कते मजा आबै ना? Thank you so much हमर पुप्पू, अहाँ हमरा कते नीक सरप्राइज देले, हम सोचनहुँ नहि छली तेहन वाला। अहाँके लागि तऽ हम जान भी देला तैयार छियै। ई तऽ अतने भेल। बैसू ने, एकटा बात कहू? कहू ने। दिल से कहै छी। कहू ने। I love you. I love you too. कते माया कर छी अहाँ हमरा यौ। हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी। अगर जे हमरा छोड़िके अहाँ चलि जेबै तऽ हम अपन जान दऽ देब। हम अहाँ छोड़ि कऽ कतऽ जेबै, जे कि अहाँ सिवा हमरा केओ नहि है। अहाँ जे नहि भेटबै तऽ हम मरि जेबै। देखू पुप्पू, अहाँ एना बजै छी एको रत्ती हमरा दिया सोचै छी हमरा मनमे की बीती, हमरा कते दुख लगै से। देखियौ, हम दोसर लड़की नहीं तऽ नहि छी जे अहाँके सूरत आ हाइट देख कऽ हम प्यार करबै। हम अहाँके दिलसँ प्यार करै छी पुप्पू। हमहूँ तऽ अहाँके दिलो जान से भी ज्यादा प्यार करै छी। तऽ कसम खाउ तऽ आइ दिनसँ अहाँ एहन बात नहि बजबै हमरा लए। कसम खाइ छी, आब नहि बोलब। एकटा बात कहू? कहू ने। ओहि शहरमे हमरा रहिते रहिते हम बोर भऽ गेल छी, अहाँ अपना गाँव हमरा लऽ चलू ने। नहीं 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 नहीं, अभी गाँव जाए वाला बात नहीं करू। कैला? कैला कि अभी हमर भैया के शादी नहीं भेल है, आ ओना जे अभी लऽ जायब अहाँके गाँवमे तऽ गाँवके आदमी सब की सोचतै? गाँवके आदमी सबके दिमाग नहीं रहे जे ने से सोचऽ लगी। अच्छा ठीक है, अहाँ कहै छी तऽ रुकि जेबै कनि दिन, लेकिन लऽ जायब के? होतै, भैया के शादी भऽ जाए ने तकर बादमे हम लऽ जायब। चलिए एम्हर जाइ छी घूमऽ। चलू ने, चलू। यो अबै छी मेहमान। चलिए मेजमान, गलती सो गलती तऽ सबके होइ है। हाँ, वास्तवमे ई बड्ड नीमन आदमी छथिन, बड्ड सुन्दर। हम तऽ सोचने ने रहियै जे हमरो ढाई लो के कपार नहि एते सुन्दर लड़का भेटतै। केना भऽ बजै छी हम नहि सुन्दर छियै ए हाँ एते सुन्दर लड़का भेटतै से सोचले नहि रहियै ओ तऽ हमरे धर्मे कर्मे एते सुन्दर ई भेट गेलखिन नहि तऽ एकरा एकरा तऽ कोनो कुत्ता नहि उठतै बियाह करऽ लए तते ढाई लोलो भऽ गेलै छौरी मम्मी एते मानै छी एते मानै छी हाँ। आ ई खाली ढाई मारत रहै छै हमरा नहि धिया पुता है ने देखियौ हम एखनो नहि जायब ओना बजब तऽ ना तो बैठ ना बाइक पर पकड़ बैसै छी हे जखने फोन करब, अहाँ हमर बात के ध्यान में राखब हम कहने छी ने अहाँके हमरा बेटी के कुछो दुख होतै तऽ हम छोड़बै नहि से कहि देबै ठकुराइन के कुछो नहीं होते धर ना बेटी गए खाली ढिमकी के समझा दो कि ढाई नहीं मरते गे ढाई लोल मारबौ लोल पर अखने जमाई के कुछो कहले तऽ देखै छी गोरो धऽ कऽ फेकतौ तऽ मुँह पर पड़ता जो निकल मम्मी कनिको एना जे करै छै ने तऽ एना टच टच से मारे ढाई दुलार कयने छियै हमरो पेटमे तीन चारि ढाई मारने रहै ताहि दुआरे आदत है भऽ गेल पेटमे रहै तऽ अङ्गुरी भोकै पेटमे की कहै छी नहि नेटा से आदत है ए ते पर सुतला रात में हाँ पेट पर दे लात मारी हो बाऊ बाऊ छटपटा के उठे छी हाँ गए अभी तो लथार मारिते छी केना बजै छी माय गै चलू ना चले छी लेकिन नहीं मारते नहीं मारते नहीं मारते ना नहीं जा जाइ छै मेजबानी अबैत रह जी गोर लागै छी आ खुश रहू आनंद रहू गोर लागै छी मस्त रहू सुहागवती पुत्रवती जा माय आहिया सुन ना जे कहलियो से करिए जा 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 गाय जेना करबो तहिना करिए जाइते देरी धुआं सान मारि करिए हाँ फेर भाई कहि अबिए दूर जाउ हम कोनो नहि बुझै छियै से यहाँ छियै केला पिताल छी हमर काली ओते देरसँ इंतजार करै छी अहाँके भगवान गाड़ी पंक्चर भऽ गेल छलियै आ बाइक वाला बात है बुझबे करै छी अहाँ बाप रे मगर अहाँके बहुते बहाना आबि बहाना पर बहाना बहाना पर बहाना सब दिना खाली ओतने बहाना अहाँके तऽ हमर हर बात बहने लग रही है हमर प्यार कहीं बुझै छियै जे प्यार देखू ने बहाना नहि करै छियै हम काली हमर आठू या मगर हमरा पित्त लढ़ा दै छी हँ तऽ अहाँके तऽ गुस्सा रहै नाके पर पित्त लहरैया खन कहै छियै हमर मम्मी नहि आबऽ दै है खन कहै छै हमरा ई काम रहै ओ काम रहै बैंक जाइके है पैसा छोड़ाबऽके है सब दिन नया नया बहाना आइ कहलियै अहाँ बाइक बिगड़ि गेलै खाली झूठे बजै छै आ देखियौ तऽ हमरा हम मायके चट सानी कहै छियै हम बकरी चरबऽ जेबै तऽ हमरा जाय दै एहन बहाना बनाउ ने हमारा तो बकरी न है ना हम अपना मायके कहि के पोसिया दिया दू पागल बकरी पोसिया दिलाबै छी अच्छा एना करू अपना जन शादी करब ना तऽ अपना माय के कहबै जे पाँच छोटा बकरिए दऽ दिअ दहेज में हाँ होतै आ भैंसियो लऽ लेब आ दुनू कोइ जाय भैंसी चरबै तऽ भैंसी चरबै जाइ छी अपना रानी के कुछो नहीं कर देबै रानी बना के रखबै एकटा बात कहू कहू अहाँ घर में के के है हमरा घर में हाँ हमरा घर में हमर माय है हाँ हम छियै हमर भाई है एगो हमर बहिन है ढाई लेलो हमरा कोनो ढाई मारती तब टेंशन नहीं लू ना ओकर बियाह भऽ गेल है ये भऽ गेलै हाँ वाह आब बड़े हमरे जल्दी पा- कऽ देलियै आब हमरे पालो है अहाँके हाँ बटैया यहाँ कते खेत करै छियै कथी भेल बटैया हम सब खेत करै छियै हम्म हे पागल हमरा अपने 52 बीघा जमीन है 52 बीघा कली कली ए 52 बीघा खेत है यहाँ के जाहिर बात कोन भारी बात है हमारा गांव में सबसे बेसी धनिक हम सब छी आयौ हाँ तऽ यहाँ छी धनिक हम छी गरीब कोनो कुछो नहीं होते। देखियो प्यार धनिक गरीब नहीं देखाल जाए, गोर कारी ऊंच नीच कुछो नहीं देखी। हम अहाँ के दिल से प्यार केने छी और हम अहाँ के अपना बना के रहब। तऽ यहाँ बजै छी ने माय कोनो नहीं मानत तब? तब अहाँ हमरा माय के नहीं चिन्है छी। हमर माय हमरा से बहुते प्यार करी। के हबै यहाँ के माय? हमर माय? हाँ। हमर माय नामी जमींदार है। नामी जमींदार? हाँ रे बा। कलकतिया वाली दिया तऽ नहीं कहै छियै? अरे पागल हुए, हम कलकतिया वाली के बेटा छियै। बाप रे, ओकरा देखने तो पूरा एरिया डराइ है। देखियो एते बड़का जमींदार है तो एरिया के आदमी डरेबे करती ना, लेकिन हम अहाँ के ला डरायब? हम ओकर बेटा, अहाँ ओकर पुतहु बनबै। आइयो हम कहाँ माटी के झोपड़ी में रह वाला, गाय बकरी सब चरबै वाला, अहाँ के माय हमरा मानतै? केला नहीं मानतै? जे हम माय के ओकर बेटा के खुशी में ओकर खुशी है। जब हम कहबै तऽ मानबे करतै। अहाँ बेसी सोचै छी, ओ सब हमरा पर छोड़ि दिअ, हमरा पर खाली भरोसा करू, बस कुछो नहीं। हमरा कुछो नहीं, बस अहाँके प्यार चाही। काली हम जिंदगी भर अहाँके साथ ही रह चाहै छी। I love you. I love you too Kali. हम भौजी, भौजी आउ ना। चलि एलियै? केना है? ठीक है? कथी कथी समय सब एलै? आय जमाय गे, जमाय गे, ई कथी है? आय देह पर केला फेंकै छियै? जमाय गे माय, आय कनिया, तोरा माय के घर में इएह छलै, नहि छलै तऽ छोड़ि देतियै। ओना नहि बाजू, कहि दै छी। ई कथी है बौआ? की जाने गेलियो, भिखमंगा खानदान सब में सड़ल करेला देने है। ओना केला बाजै छियै? तो केला नहीं बचते? केला बजबै? नहीं दिए के छले तो नहीं देते ना। चुपचाप जे देने से लू, बेसी नहि बाजू, कहि दै छी। आई अपने खालू। केला नहि खेतै? आय केला नहि खेतै? ई खैते? हाँ खतै। भौजी खैते? केना खैते यो बौआ? केना खैते? खुआ दे भौजी। केना खिया देबै? केला नहि खैतै? उ खाय वाला चीज नहीं है। खाय वाला है? हाँ है। खाय वाला है? है। खैते? हाँ खैतै। केना एना? गे माय गे, सुन सुन ना, खा। मन भरले नहीं आब हमरा मार किया का हम कहली कहलिया। ए मुँह समार के बाजू, अहाँ से बड़का छी कहि देलियै। हमरा आइ लग नहीं देखा चाहे छी, तू ये चाहे चली जाई, कखनी आबे झगड़ा क के प्यार चल जाए। तोरा बीच में हम दरार बनल छु, हम अब नहीं रहबो ओइ घर में, नहीं बोल जाई छी। कोन बात हम कहबे नहि केली। ए भौजी, भौजी जा जो, भाग भाग भाग। मना केला करै छी? कही बा हमरा घरे आइला तब तोरा बतियाबो। हाय गे माय गे, अखने एलै, अखने चलि गेलै। कैला झगड़ा के लिए? ओकर मताई सिखा के पठेने छलै झगड़ा करे लागी, गेल तब जाय दू ना, कथी भऽ गेलै? ओकरा मताई ओकरा सिखेने छलै तऽ अहूँ के ओकरा सिखाबऽ के चाही ने, झगड़ा नहि करकै के। भौजी ओकर मताई हमरा से कथी कहलकै पता है? कि बौआ अहाँ अपन भैया भौजी से आधा हिस्सा लऽ के आउ आ एहिया घर बनाउ, हमरा घरे रहू। हम कथी कहलियै कि ओहन बात नहीं है मम्मी, आ अहाँ दिए बड़का बीच। तऽ हम कहलियै हमर भौजी ओहन भइए नहीं सकैए, अगर हमरा जे दिन लाग जेतै कि हमर भौजी ओहन है तऽ ओहि दिन अहाँके वचन दै छी कि हम छोड़ के चल अयबै। आब ओते देखलियै केहन कलको। बौआ बड़े बड़का बात कहलियै, एहन एना कहलकै ओकर माँ माय? हमरा से कहलकै, ताहि दुआरे ओकरा मुँह में ठूस देलियै। भने तऽ ठीक केलियै, बढ़िया गेल तऽ जाय, केलियै। छोड़ ओहन दे। ओहन के घमंड, बावन बिघवा बाली कते घमंड भऽ गेलै ओकरा। आँय हमर बेटा सन देउर के उ भड़कतै। सबसँ नीक कथी करू, छोड़ि दियौ। पहिने अहाँ कहने छलियै ने छोड़ि दियौ भौजी, घमंड टूटतै, छोड़ि दियौ। छोड़ दियौ, 2-3 बार छोड़ दियौ ना। सबसँ नीक सुनू, अहाँ चलि जाउ विदेश, हम एतऽ के काज राज देख लेबै, बुझलियै? भैयो कहै छलै कि छोटका के भेज दियौ विदेश, तऽ अहाँ विदेश चलि जाउ आ एकर घमंड टूटतै अपने एतै। होते भौजी, हम जाइ छी वीसा लगाब। हाँ जाउ। पासपोर्ट बनले है, जाइ छी वीसा लगाब, वीसा लाग जेतै हम निकल जाइ छी। तऽ नहि इहो अपने ठाम चलतै। हाँ ओकरा रहऽ के मन करतै तऽ एतै, अहाँके पहिरा तकतै, अतै रहतै, एही घरमे रहतै। हम अभी जाइ छी बुझली। होते केना हमर देवर के देखी तऽ भटकबै छलै बुढ़िया कहीं का बभन बिगबा वाली, ओकरा से कम है से हमरा टोंटी वाली भने चलि गेलै। ये तऽ हम बरनी से हम छाँटि देब। आठू, हम तऽ छियै गरीब परिवारके, अहाँके माय हब 52 बीघाके मालकिनी, अहाँ सब अमीर छियै, हमरा अहाँके माय स्वीकारतै? केला नहि स्वीकारतै रे? हम अहाँ से प्यार करै छी और हमर माय अहाँ से बहुत प्यार करी। एक बेर जहाँ के अपना कनिया बना के घर लऽ जेबी ना, अपने सब मान जेतै धीरे धीरे। नहि, तैयो हमरा डर लगैए। हम छी ना। अहाँके माय कहाँ बड कड़ा हब। देखियौ माय कड़ा है, आवाज कड़ा है ओकर, लेकिन हर एक मतार बाप के औलाद के खुशी से बड़का कुछो नहीं होई। हमरे खुशी हमर माय सबके खुशी। तऽ हम कहै छी हमर साथ कहियो नहि छोड़ब, केहनो दुख सुखमे नहि। जे हम अहाँके वचन दै छी, चाहे केहनो समय चलि आबै, केहनो परिस्थितिमे, जिंदगी भर अहाँके साथ नहि छोड़ब। साचा? मुझे कालू आठू दुल्हन हमर बना बहुत जल्द है। साचा? यस। हमहूँ तैयार छी। हम अहाँके अपन दुल्हन बना के बहुत जल्द बने। प्यार के नशा कहियो उतरे न दिल से, साथ में वादा करूँ नील गगन से। हमरा बता देल कि घरे से अपना कतौ उड़ मारि देल कि कुछो नहीं हमरा पुराइ हब। मन तऽ करिए अपनो भागि जैतियै लग से। पक्का ई बुढ़िया काकी घरे जाके होती, वो गोर ने उहे लग होती बैसल। जेमनी घेउरा सब फड़ल है ना, खराब है की जाने। ए ठीके है, बढ़िया बात। आइ जा ढिमकी तो छी गए कखनी हैले? 4 साल पहले अलियै। तोर इएह चाइल सबसे खराब हो, हमरा बजा लेले, तू केना घुआ लागी भागि गेली? आइ जा ओना टेढ़ कैला बजै छै? या ना बजा लेलियो तऽ बात करल ने छलै काकी घरे, देखलियै कने छहिरा है, ठंडा है तऽ बैठ रहलियै। केना अपना घरे बैसऽ पड़ही ने? ई अपना घरे कथी करू, तते चंडाल रौदा छलैया, कहले जाइ छी टोलामे घुमि अबै छी, ताहि दुआरे एलियै। बैग तैग धेले? हाँ धैली। अब बेसी नहीं घूमो ना, घूमते घूमते रौदा में चक्कर ये तू मरे जेबी। नहीं अतै चक्कर। मेजमान एलौ? नहीं एलू, अब झगड़ा कऽ के हम एलियै। अहाँके झगड़ा केलियै आ मेहमान नहि एलौ? आइ गे माय, तू तऽ सिखेने छली, बोलू झगड़ा कर, कुत्ता जकाँ सुनते सुनते पीछा हतो, लेकिन ओ तऽ बाघ जकाँ काटऽ लागी करै छलै। हाँ तऽ ओकरा अपन जिंदगी प्यारा नहीं है, बुझलही? तो चिंता नहीं कर, तो हमरे लगमे रह, अपने मोने याय नहीं काल्हि मेहमानमा के आबऽ पड़तै, नाक दरोड़ि कऽ हमरा लग रहऽ पड़तै, बुझले? ओकरा बड़ घमंड चलि एलैया। उहे जाइते मातर सोझे घमंड में चूर भऽ गेलै। अच्छा ठीक है, तो अपन गुमान नहीं कम कर, तो कलकतिया वाली के बेटी छै, बुझलही? एखनो शान सौगत हमरा ओतबे है। टोल में घूमै छी तऽ लोक कहै मलकिनी नमस्कार, मलकिनी नमस्कार। 52 बीघा के धोआ लागल है हमरे, 52 बीघा में सब उपजा उपजा के खाइ है आ देखै छी सबके पेट चली। हाँ। तोहर कला ने चलता? वएह तऽ जो 10 10 प्राणी तो कर चली, हम तऽ अकेले छी ने। हाँ तऽ कला ने चलते। सुन बेटी, ओ दियादनी के बात छोड़, तो आब हमरे लगमे रहि जो। कई बाजी कहलियो, मेहमानो के कहलिए, मेहमान नहीं मानल। आ तो जे रहबी तऽ आइ नहीं काल्हि ओकर घर के 2 टुकड़ा हम करबा के तोरा हिस्सा दिए। हाँ माय होतै। देख बेटी, एगो बात हम कहै छी, तो केकरो बात नहीं मान, तो हमर बात मान। हम कहै छियो तो हमरे लगमे यही रहि जो। होतै माय, इएह लग रही जेबो। आ देखा दही पावर जे नारी शक्ति कते बड़का बात है। नारी के एतेक शक्ति है जे अपना जिद पर जे यार जाइ है ना, तऽ ब्रह्मा विष्णु महेश सब डोले है, सब ओकर कहल करै है। तऽ यदि तो रहबे, ई अपन शक्ति देखा देबही तऽ साँय तऽ साँय साँय के पूरे खानदान कुकुर जकाँ नंगरी पोछ डलेते पे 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 ई अपने मुने यौत। तऽ हम अपन शक्ति मंगनी ला केला बर्बाद करू, उएह में यूज करबी ने। हाँ देखी बेटी छे तू हमर, बुझलही? तोरा मन जोगरक ससुरा नहीं भेटलो, वह धोछे अपने रंग बिरंग के रस रस के कपड़ा पहनत, आ हमरा बेटी के देखी त केहन साड़ी है, केहन ब्लाउज है, यही सेट पक्का ब्लाउज हम सिया देबो। चल। अरे my. हाँ। तू नारी शक्ति नहीं देखलही, बाऊ केना बौर गेलै? ओ बात सब छोड़, बाऊ जे बौर गेल, बाऊ के दिमाग नहीं रहो, धिया पुता रहो, एतनी टा के रहो, ओकरा बुद्धि अकिल नहीं रहे। हमर बुद्धि अकिल ओकरा दिमाग में नहीं पेच केलकै, ताहि दुआरे बौर गेल। चिंता नहीं कर मताइरो भऽ कऽ तऽ तोरा सबके देवन पालन पोषण तऽ केलियौ। हे भगवान, कखन एतै? धत तेरी का। ए, काली काली, कथी भेल? कथी भेल? आठू माँ के एकटा बात कहै छी, हमरा घर का सब कोई राजी भऽ गेल हमरा शादी करबऽ लागी। आई अगुआ आयल छलियै। अगुआ आयल छल? हाँ, ई एक हफ्ता के डेट फिक्स भऽ गेल है। अहाँके की विचार है? हम आ छोड़ि के केकरो जुड़े शादी नहि करबी। हमरा भगा के ल चलू, हम नहि केकरो जुड़े करबी शादी। अरे कुल कुल कुल, अकेला घबराइ छी? हम छी ने रे। कतबो अगुआ चलि आबू, ई आँठी अपन काली के नहि छोड़ि सकिए, बुझलियै? ई आँठी अपना काली के ओरा के लऽ जायत। तऽ चलू ने आठू, चलू ने, हम नहि रहबै एहिजा। इतना हमर माय बाप शादी कऽ देतै दोसरो संगे। एहि बातके अहाँके तते भारीमे लऽ लेने छी ने। केहन लोभी सभी से एगो भैंस या छोटा बकरी दहेज में मांगे। छोटा बकरी? आठू, केना हँसै छी? एक मिनट, एक मिनट, आ 10टा पटरुनी मंगाल का? यहाँ के सब कुछ मजाके लगे हबो। तऽ मजाक नहि करतौ। कथी कानू, टेंशन कर लै छी अहाँ? आइ रातिमे रेडी रहब, ई अहाँ अहाँके आँठी अहाँके ओरा के लऽ जेतै। सच्चा? यस, बुझलियै कालू? हम अहाँके घरके पछाड़ीमे पुतला बनि कऽ ठाढ़ रहब, अहाँ आयब आ दुनू आदमी सीधे उड़ि जायब। होते आठू। चलो, love you. Love you too. अब टेंशन तो नहीं? नहीं। अब हंसते रहो, मुस्कुराते रहो आ मम्मी पापा जे जे कही आए भरि दिन इच्छा पूरा कर दियो। हम यहाँ मिला बात करो, रात में तो उड़ के 1 2 3। ऐ चपला तो देखै छी, जखन काज करै छी तब 1 2 3 गबै छै, ढाई लोलो छै तऽ ढाई लोलो। माय गे, चुप ना, बिसरा जेबै कईटा गनलियै। मारबो, बिजनेस वाला बात करै छियै, बिजनेस वाला। चुप, हाथ तोड़ि देलकी, देखी ना। छोड़ दही ना। हाँ सुन ना, अरे ट्रक गेलै, भरि ट्रक चार पठेलियै हुआ तऽ गिनती बड़ा कइने छी? कते बड़ा है? हैं ये 70 बोरा, ठीक है। देखी यारो, स्टाफ के भेजने छियै धान कीनऽ ला, बुझलही? तऽ बिजनेस है, 52 बीघा के मलकिनी छियै तऽ कमती में तो सब हमरा नौकर चाकर कैला रहे रा। 15 से बात बुझ। 19। चुप ना है, कैला डिस्टर्ब करैत रहै छै हमरा? देखै छी, बतिया छी इम्पोर्टेंट सब बात सब। हम तोरा डिस्टर्ब करै छु कि तू हमरा करै छी? बिसरा जेबै। हम बिसरि जाइ छियै केना कऽ, हमरा कोखिमे एहन कुकुर बिलाइ जलम लऽ लेलकै। तू चुप, हमहूँ चुप छी। तू अपन काम कर, हम अपन करै छी। हाँ, कटा? हाँ, सुन ना बौआ। 25। तऽ जल्दी से अबै ना, हमरा फेर घरो दुआर देखऽ के है, कते काले गोदाम ने 29। बियाह दान भऽ गेलै तब धिया पुता जकाँ करी हमरे भी। कैला मारै छी क्या? मारै नहि छौ गै, अखन हम बतियाइ छी स्टाफ से। हमहूँ तऽ अपन काम करै छियै। जो ना घरे, जो ना, भाई सब हेतौ आर भैया आयल हेतौ, जो ना। नहि, हम जाइ छी केकरो लग। मोरो जो ना, जहर खाना ले। ससुरे में रहते तऽ बात तऽ कलको नहीं है ने। जहरे खाइला बजेल हे आइ। बात कयटा बुझलियै? कयटा छलै? 29, 30। तोही बतिया ले बौआ रे, राख यखनी, राख तो यखनी। 34 राख। 35। नहि देखै छियै, हमर जलवल है काल। कैला डिस्टर्ब करै छी? 39, 40। अच्छा, ठीक है ले। 41, 42, 43। आ या वो गन के कथी करबे? जब 60 हवा खर्चा करे हो तो ओकरा ने कहल हो तो 42 45 हजार तो खर्चा करे छै। 45 नहि, 45 होई सब। हाँ, तो वो तो दिमाग तो हो भगवान देने, मरबो अखन तो पानी के बोतल कपार हम झाड़ि देबो। केना बजै छी? कनिको दिमाग न हौ। हमरे दिमाग नहीं है, मन तो करे कपार झाड़ि दिए एकरा हम। ओते जे बुद्धि हो हमरा से तऽ पकड़ के लड़ै छै, तऽ ओ ना कैला नहि ओ सरदुआ जमाइ हो, जमैया से करा ने लड़ै छै। 59, 60 गई माय, ओ नया नया है ने तऽ नहि झेल सकती, ताहि दुआरे तोरे कपार पर छियौ। आ एकटा बात कह तऽ, दूटा 60 के कते भेलै? कथी? दूटा 60 के कते भेलै? कथी कते भेलै? दूटा 60 के। गई, दूटा 60 के जोड़बीही कि हटेबही कि भगेबही? कथी पूछै छै तो? हम दूटा 60 चाउर गन लिअ। दूटा 60? हाँ। तऽ तोहर जेना दियादनी हौ उलबौक, तहिना तहूँ उलबौक छै। 120 गो उलबौक भेलै उ। उ चाउर भेलै, तोरो पास दिमाग नहीं हौ। हे भगवान, हे भगवान, केना ई छौरी आबि गेलै? 121, 122, 123। 124 125। या म्याजमा या या या, घर में यो डिस्टर्ब करे। आइया बैठो सफा आइया बैठो। आ छोरी हां चुप चल, खुश रहो खुश रहो। या नहीं या, या नहीं या। कत बैठी my God? कुर्सी पर बैठना। दुनू पर बैस रहिए। हाँ कखनी है केना है कहू हाल खबर केना है से पहिले। केना हाल खबर रहते? अहाँ अपना बेटी के नहीं समझाबै छी। हम जेने लऽ के गेली भोरे भोरे भाग के चल। भोरे भोरे भाग के केना नहीं आबौ? मेजमान यहाँ के कॉल जोड़ के कहै छी हमर बेटी ओहि घर में वास नहीं कऽ सकैया। अहाँ यदि चाहै छी अपन परिवार हमरा घर में रहे तब यहाँ सबटा डेली खोनी लऽ कऽ घर जमैया रखल हम तैयार छी। देखू तऽ हमर गोदाम देखू तऽ ट्रक ट्रक हम सेल करै छी। एहिठमन गुजारा होत अपन जमीन बेच बिकिन कऽ हमरा लऽ आउ आ जमाइ साउस सब आदमी मिल कऽ अपन रहब। हमरो दूगो बाल बच्चा है, अहाँके गुजारा भऽ जायत। अहाँके एते बिजनेस है ना तऽ अहाँके दूगो बेटा है उ सम्हरते ना, आ हमरो घर पर तो बिजनेस है ना। बेटा पर कैला यहाँ मरै छी? माय 52 बीघा है, 5 बीघा यहाँ के दऽ देब हम। नहीं है एकरा घरे ओते चाउर। पागल छी। यहाँ घरे ओते जो 120 पोखरी या उ मुर्गा फार्म है उ मछली पालन है उ सब कतऽ गेलै? तऽ उ सब है ने चाउर तऽ नहीं नहीं भऽ गेलै। यजमान हमरो है सामान सब बुझलियै तऽ पोखरी 5-7 टा लऽ लू ना, 5-7 टा पोखरी अहाँ अपना हिस्सा में धऽ लू। आधा तो हमरे है, आधा तो हमरे है ना। ई आधा पर मरै है केहन जमैया कपार ने भऽ गेलै। याधा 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 करबै तऽ मुर्गा मरि नहि जेतै? हाँ हैं आ पोखरी के याधा करबै तऽ आधा पा माछ तऽ ओहिमे जेबे कर। हाँ कहे कथी छै हम कथी करू? हम कहऽ चाहै छी अहाँके एको गो बात, अहाँके घर पर हमर बेटी नहि जायत। हमरा बेटीके राखऽ चाहै छी तऽ यहाँ हमरा घर पर रहू तब हमर बेटी रहत, नहि तऽ हम बेटीके हम प्रतिपाल कऽ लेब। उ हमरा बेटी नहीं नहि होतै तऽ जाउ हमर बेटी नहि जायत। जाउ। हाँ नहीं जेबै। जाउ देखै छी कते दिन अहाँके बिख चढ़ैया तते दिन हम बाट तकै छी। मम्मी हाथ जोड़ के हम अहाँके कहै छी घर हमरा सबके बसे दू। के तऽ बीचने हम घोरै छी बिख, अहाँ सब अपने अहाँके भौजाइ भरैया। ओहिया रहते तऽ कथी भऽ जेतै? कैला रहती है? कैला रहती ओहि लग लग रहबी तऽ कथी भऽ जेती है? एहिया रह के कथी कऽ लेब अहाँ? कथी करते? भविष्य बना देबै हम। हाँ भविष्य बना देबै अपना बेटी के। ओना बुढ़ता खाता में नाम नहीं हम लिखेबै। हमरो बेटी के ओहि साइड गोदाम खोलि देबै, हमरो बेटी के जमीन लिख देबै। My गई तोरा चाउर के गोदाम हमरा गैस दुकान खोलि दे। हाँ देखलियै ओते सोच है। यहाँ के सोच मरद भऽ कऽ कोनो बरद काम तो करै खोल लेबे कऽ लेबे, लेकिन कथी अभी अभी 2 महीना 3 महीना बियाह भेला नहीं भेला हम कथी जाके भिन्न भऽ जइयो तऽ कथी है? लोक तऽ यही बियाह कऽ कऽ अबैया प्राते भेने तांडव चालू भिन्न भिन्न भऽ जाय। यहाँ के ओतबो दिमाग नहीं है। सुनू मेजमान अहाँ की चाहै छी परिवार बसाबऽ के कि उजारऽ के? हम चाहै छी हमहूँ बड़ मानै छी हमरा बुझलियै, लेकिन हम चाहै छी कि कनि दिन रहे ढंग से रहे, जेना हम अपन घर परिवार के मानने छी एकरो मानै छी। हाँ बड्ड दिन हमर बेटी बर्दाश्त केलक अहाँ घरमे। 2 महीना 2 महीना वो सबके तरने रहलियै, दियादनी सब मुँह उठा कऽ नहि बजैयै। My गई ओहि लग हम ओना रहै छलियौ। 2 महीना बेसी भऽ गेल तऽ बेसी नहि भेलै? अहाँ तऽ एना कहै छी जेना 2 बरिस भऽ गेलै। कहि दैया बरिस रहतै से तऽ हम बेटीके जिया देबै, काटि देबै हम। ओते दुख काटि कऽ रहत ससुरामे? नहीं दुख कटऽ वाली है हमर बेटी, बस सब दिनसँ सुखमे रखने छियै। सोच लू एने तक हमरा संगे जायके है, हमरा संगे जिए के, हमरा संगे रहे के है तो अभी चलू, आ नहीं तो मतार संगे रहे के है तो सोच लू। हटू हाँ आई कुर्सी पर आओ हमरा ओहि लग my जोरे बैसो दू। नहीं जाए? नहीं नहीं जाए तऽ हमर बेटी है मतार से पूछे के कोनो काम करै है। हाँ अहाँके यदि जरूरत होय हमरा बेटी के तब अहाँ अपन घर छोड़ि कऽ चलि आउ। My गई ई अपना भौजी से पूछ के काम करते तऽ हम केला नहीं my से पूछबै? हाँ गुड, ई भेलै गुड बॉय। एगो बात सुन लू, एक दिन एहन एते कि अहाँ कानते हमरा घरे, ठीक है? जाइ छी ला। 52 बीघा वाली के बेटी के ओहन दिन कहियो नहीं अती। जाओ लो जा। ए गोर कैला लगै छै केहन के जमाइ, केहन के जमाइ। जाउ निकलू एहिसँ। बात करै छी जल्दी जाउ ना बस चलि जेतै। जही पैरे लिए तही पैरे चलि जाउ, हम अपना बेटी के गुजारा अपने करा लेब। नहीं कहने नहीं की अरे केहन कपार ने हमरा लिखल है, जेहने बेटी ढाई लोलो भेटलै तेहने ढाई लोलो जमाइ भेटलै। हजार बार जे कहै छियै कहैए कुत्ता के नंगरी में कतबो घी लगाओ नंगरी टेढ़े रहतै वो नहीं हो माना वाला बेटी तू ओतऽ जनाइ सपना भऽ गेलो तो रहैया ओहिठाम रह माय गय हाँ हम यहाँ छे जादू चलेबे ने से ओकरा तऽ रहले नहीं जती देखिए ना दुए तीन दिन में फेर या तू घुर के आब या तऽ या से धार धार कऽ के भगा दिहे धार धार कहिए धर धर आ जब बात मानत तब एकरा राख हाँ होतै चल जोता घर पर जोता घर पर जे कनि थेथर जकाँ केलको तऽ जुतिया के पीट के मारे मारिए भगबिए हमरा अखनी काम है गोदाम में नहीं जे जेतौ ना तो तोरा लग हम फोन होतै अभिये अभिये फोन कऽ दियौ स्टाफ कखनी औतै नहि औतै की जाने गेली।